तऽ साथ साथ अहाँ सब वेबसाइट क्रिएट कऽ लेने छियै आओर अपना वेबसाइटमे पेज क्रिएट केनाइ एकदम जरूरी है। अहाँ सब अपना वेबसाइटमे यदि पेज नहि क्रिएट करै छियै, 4टा इम्पोर्टेंट पेज है ओकरा जे छै क्रिएट करऽ पड़तै यदि अहाँ सब कोनो भी किसिमके वेबसाइट अथवा ब्लॉगर क्रिएट कयने छियै। तऽ साथ सब केना के अहाँ सब अपना ब्लॉग अथवा वेबसाइटमे केना के पेज क्रिएट करबै, उहे हम एहि वीडियोमे सिखाबैला जा रहल छी। तऽ साथ साथ ई सब वीडियोके जानकारी पाबैके लेल वीडियोके शुरूसँ लऽ कऽ अन्त तक जरूर देखबै। तऽ साथ साथ चलू, वीडियोके शुरू कऽ दै छी। लेकिन साथ साथ वीडियो शुरू करऽसँ पहिने अहाँ सब मित्र सबमे एकटा अनुरोध छै। अपना मातृभाषाके चैनल छै और वीडियो बनाबैमे बहुत समय और मेहनत लगला के कारण हमर मेहनत के नहि जाय, ताहिसँ वीडियोके लाइक बटन जोर दबा देबै। तऽ साथ साथ चलू, वीडियोके शुरू कऽ दै छी। तऽ साथ साथ सबसे पहिने अहाँ सबके जाय पड़तै अपना ब्लॉगर अकाउंटमे और साथ साथ अपना ब्लॉगर अकाउंटमे अयलाके बादमे एहिले 3टा डॉट पर एनाके टच करबै। तऽ एहि अहाँ सबके पहिले 3टा धरसामे अहाँ सब ऊपरीमे टच करबै। एहि 3टा धरसामे टच करबै तऽ अहाँ सबके एहि जे छै पेजके ऑप्शन मिल जायत। एहि पेजके ऑप्शनमे चलि जायब। एहि पेजके ऑप्शनमे अयलाके बादमे नीचामे अहाँ सब एहि प्लसके आइकन देख सकै छियै, एहि पर एनाके टच कऽ दियौ और एहि लए अहाँ सबके पेज क्रिएट करऽ पड़तै। तऽ 4टा पेज मध्य एकटा जे छै अबाउट अस के पेज क्रिएट केनाइ एकदम जरूरी है। तऽ अहाँ सब अबाउट अस के पेज जे छै सेहो क्रिएट कऽ लेब। तऽ साथ सब अबाउट अस के पेज क्रिएट करऽ के लागि जस्ट एहि जे छै अपना वेबसाइट के बारे में जे छै अहाँ सबके लिखऽ पड़तै। अहाँके वेबसाइट अथवा न्यूज सम्बन्धी हब कि टेक्निकल सम्बन्धी हब अथवा कोनो भी किसिमके अहाँके वेबसाइट हब, ओहिके बारेमे अहाँके अपना वेबसाइटके बारेमे जे छै एहि जे छै लिखऽ पड़तै। तऽ चलू, हम जैसे हम अपना वेबसाइटके बारेमे जे छै एहि ऑलरेडी लिख लेने छै। आब जैसे एकरा जस्ट हम कॉपी पेस्ट कऽ दै छै। एनाहिते के साथ सब अहूँ सब जैसे अपना पेजके बारेमे लिख लेब। 2-4 पैराग्राफमे लिख के अहाँ सब जे छै एहि पोस्ट करऽ पड़तै। जस्ट एहि जैसे अहाँ सब देख सकै छियै, हम एहि अबाउट अस लिख लेने छियै। आब जैसे एकरा जस्ट पब्लिश वाला आइकन पर ऊपरीमे टच कऽ दिअ पड़तै। एहि अहाँ सब देख सकै छियै, पब्लिक वाला ऑप्शन है। एहि पर अहाँ सब टच करबै तऽ ई जैसे पब्लिक भऽ जेतै। चलो, एहि पर हम एनाके टच कऽ दै छियै, कन्फर्म कऽ दै छियै। आब ई पेज जैसे अबाउट अस के पेज क्रिएट भऽ गेलै। अहाँ सब देख सकै छियै, ई ऊपरीमे सबसे ऊपरका वाला पर एनाके टच करै छै तऽ ई अबाउट अस के पेज क्रिएट भऽ गेलै। एनाहिते के अहाँ सब आरो पेज सब क्रिएट करऽ पड़तै। तेनाहिते अहाँ सबके आब हम डिस्क्लाइमर वाला पेज केना क्रिएट करबै, सेहो अहाँ सबके हम देखाबला जा रहल छै। पुनः अहाँ सब एहि नीचामे प्लस वाला आइकन पर टच करबै एनाके और ओहिके बादमे प्लस वाला आइकन में टच केलाके बादमे एहि डिस्क्लाइमर लिखऽ पड़तै। एनाके डिस्क्लाइमर, डिस्क्लाइमर एनाके लिख दियौ। ओहिके बादमे अहाँ सब नीचामे अहाँ सबके यदि डिस्क्लाइमर केनाके जे छै क्रिएट करे है, यदि अहाँ सबके नहि मालूम होबऽ, नया छै, तऽ अहाँ सब न्यू टाइपमे आयब और एहि जे छै डिस्क्लाइमर जेनरेटर अहाँ सब सर्च करबै तऽ एहि अहाँ सबके दोसरो नंबरमे जे छै वेबसाइट मिल जायत। जस्ट ओहिमे टच कऽ देबै और एहि अपना वेबसाइटके नेम लिख देबै। एहि अहाँ अपन वेबसाइटके नेम लिख देबै और अहू जे छै वेबसाइटके नाम लिख देबै और नीचामे अपना वेबसाइटके जे छै यूआरएल जे छै लिख देबै, तऽ अहाँ सबके पेज जेनरेट भऽ जेतै। चलो, हम एहि जे छै लिख दै छियै अपन वेबसाइटके नाम। तऽ एहि साथ सब अहाँ सब देख सकै छियै, जैसे ऊपरीमे जैसे वेबसाइटके नेम लिख देने छियै, तेनाहिते नीचोमे जैसे वेबसाइटके नेम लिख देने छियै और सबसे नीचामे हम अपना वेबसाइटके ब्लॉगरके यूआरएल जैसे कॉपी कऽ के एहि पेस्ट कऽ देलियै। आब एहि नेक्स्टके ऑप्शनमे टच कऽ देबै। ओहिके बादमे एहि अहाँ सबके जैसे कंट्री सिलेक्ट करऽ करऽ पड़त। एहि कंट्री अहाँ सब सिलेक्ट कऽ लू। तऽ एहि जैसे हम नेपाल सिलेक्ट कऽ लै छियै। एहि अहाँ सब नेपाल मिल जायत। जस्ट अहाँ सब एहि से नेपाल सिलेक्ट कऽ लेब। तेनाहिते एकटा अपन जैसे ईमेल आईडी एहि दिअ पड़तै, तऽ एकटा ईमेल आईडी दऽ दियौ और ओहि लए जेनरेट माय डिस्क्लाइमरमे अहाँ सब टच कऽ देबै। एहि अहाँ सब देख सकै छियै, जस्ट एहि अहाँ सब टच कऽ दियौ। डिस्क्लाइमर, जेनरेट माय डिस्क्लाइमरमे जैसे एनाके टच कऽ दै छै। ओहिके बादमे अहाँ सब लग जैसे कुछ टाइममे एहि जैसे जेनरेट भऽ के चलि आयत। आब अहाँ सबके एकरा जैसे कॉपी करऽ पड़त। तऽ एहि जस्ट कॉपी टेक्स्ट टू क्लिपबोर्डमे जैसे अहाँ सब एहि टच कऽ देबै। एहि नीचामे अहाँ सब देख सकै छी, एकरा जैसे कॉपी कऽ लिअ पड़तै। जस्ट एकरा एहि पर एनाके टच करबै तऽ ई कॉपी भऽ जेतै। आब कॉपी कऽ लेलाके बादमे अहाँ सबके पुनः अपना वेबसाइटमे एबै एनाके और एहि जे है से एनाके टच कऽ देबै। एहि एचटीएमएल व्यू पर टच कऽ देबै और एकरा जे है से रिमूव कऽ दियौ एनाके और एहि पेस्ट कऽ दै छै ओकरे जे कॉपी केने छलियै तकरा और एहि पुनः जे छै एनाके टच करै छै और कंपोज व्यू पर टच कऽ दै छै। ओहिके बादमे डिस्क्लाइमर एहि अहाँ सब देख सकै छियै, डिस्क्लाइमर जे है से चलि आयल है। आब एकरा जे है से पोस्ट कऽ दिअ पड़तै। फोन जे छै एकरा पब्लिश कऽ दियौ। एहि लए एनाके टच करबै अहाँ सब, एहि पर एनाके पब्लिश कऽ सकै छी। एकरा जस्ट एनाके एहि पर टच कऽ दै छी, कन्फर्म कऽ दै छी। ई जे छै डिस्क्लाइमर है से जे है से पब्लिश भऽ गेलै। अहाँ सब देख सकै छी दूटा चलि आयल है। तेनाहिते अहाँ सबके प्राइवेसी पॉलिसी सेहो जे छै क्रिएट करऽ पड़तै। जस्ट ओहि प्लस के आइकन में जाउ, प्राइवेसी पॉलिसी एहि लिख लो और नीचा में अहाँ सबके एहि जे छै पेस्ट करऽ पड़तै जे अहाँ जेनरेट कैलियै एहि एप्लीकेशन में जाके। जस्ट एहि जे छै अपना वेबसाइट के नाम लिख दियौ, नीचा में you R L धऽ दियौ अपना वेबसाइट के और नेक्स्ट कऽ दियौ। एहि नेक्स्ट केलाके बादमे एहि जैसे कुछ अहाँ सबके क्वेश्चन आयत ओकरा जैसे सेलेक्ट करऽ पड़त। ऊपरका वाला में एहि जैसे यस कऽ दियौ, तेनाहिते निचका वाला में अहाँ सब यस कऽ देबै, तेनाहिते निचका में अहाँ सब नो कऽ दियौ और एहि नेक्स्ट के ऑप्शन पर एनाके टच कऽ देबै। ओहिके बाद में जेनरेट माई प्राइवेसी पर एनाके टच कऽ दियौ। पहिले ईमेल I D एकटा जे छै दिअ पड़तै, तऽ अहाँ सब एकटा ईमेल I D दऽ दियौ। जेनरेट माई प्राइवेसी पॉलिसी पर टच करबै तऽ अहाँ सबके एहि सेम तरीका अहाँ सब देख सकै छी। कॉपी टू क्लिपबोर्ड पर एनाके टच कऽ दियौ, कॉपी कऽ लू और अपना वेबसाइट में आउ पुनः से और अहाँ सब वेबसाइट में अयलाके बाद में एहि पर एनाके टच करबै अहाँ सब और एहि H T M L view में जाउ और एहि एकरा रिमूव कऽ लू और जे अहाँ सब कॉपी केने छियै एकरा पेस्ट कऽ दियौ एनाके। आब अहाँ सब देख सकै छी कोड चलि आयल है। पुनः एहि पर टच कऽ दियौ एनाके, कंपोज व्यू पर टच कऽ दियौ और एकरा पब्लिश कऽ दियौ एनाके, कन्फर्म कऽ दियौ। अहाँ सबके इहो प्राइवेसी पॉलिसी है, इहो जे छै चलि आयत, अहाँ सब देख सकै छी। आब एहि तीन टा जे छै अहाँ सब क्रिएट कऽ लेलियै, about us, disclaimer, privacy policy. आब एकटा अहाँ सबके कॉन्टैक्ट अस जे छै सेहो अहाँ सबके क्रिएट करऽ पड़तै। एहि छै जस्ट एहि अहाँ सब प्लस के आइकन में जाय फेरू और एहि कॉन्टैक्ट अस में एहि टाइटल में कॉन्टैक्ट अस लिख देबै, कॉन्टैक्ट अस, कॉन्टैक्ट अस लिख देबै। एहिके बाद में अहाँ सबके कथी करऽ पड़तै, अहाँ सबके हम देखा दै छी स्टेप बाय स्टेप। अहाँ सब शुरू से लऽ के अंत तक वीडियो के देखबै। पहिले न्यू टाइप में आयब तऽ साथ सब अहाँ सब गूगल में जाके एहि जस्ट जे छै गूगल सर्च कर लेब क्रोम ब्राउजर में आबि के और एहि जैसे अहाँ सब डेस्कटॉप साइट में एकरा लऽ जायब। डेस्कटॉप साइट में चलि गेलाके बाद में एहि जैसे जूम करबै और एहि पर अहाँ सबके टच करऽ पड़तै। एहि पर जस्ट अहाँ सब ओहि पर टच कऽ दियौ एनाके। एहि पर टच केलाके बाद में नीचा में अहाँ सब एबै तऽ एहि डॉक के ऑप्शन देख सकै छै, तऽ एहि डॉक वाला ऑप्शन पर टच कऽ दियौ। एहि क्रोम ब्राउजर में चलि जाउ नीचा में और अयला के बाद में अहाँ सब देख सकै छी कुछ एहि प्रकार के इंटरफेस अहाँ लग चलि आयत। आब अहाँ सबके कथी करऽ पड़तै, अहाँ सबके देखा दै छी। तीन टा धरसा पर टच करू लेफ्ट साइड में और अगला फॉर्म के ऑप्शन पर चलि जाउ और फॉर्म वाला ऑप्शन पर अयला के बाद में अहाँ सबके कुछ सर्च लेत। ओहिके बाद में कॉन्टैक्ट इन्फॉर्मेशन देख सकै छी, एहि पर एनाके टच कऽ दियौ। एहि पर टच केला के बाद में अहाँ सब जस्ट वेट कऽ लेब और साथ साथ कॉन्टैक्ट इन्फॉर्मेशन में टच केला के बाद में अहाँ सबके ऊपरी में सेंड के ऑप्शन है, देख सकै छी, सेंड के ऑप्शन में चलि जाउ। ओहिके बाद में ई वाला लिंक अहाँ सब देख सकै छी, एहि पर एनाके टच कऽ दियौ और ई जे कोड है एकरा जस्ट कॉपी कऽ लियौ एनाके। आब कॉपी केला के बाद में अहाँ सब पुनः अपना पेज में आबऽ पड़तै, जे अहाँके वेबसाइट हबऽ से वेबसाइट में चलि जाउ। ओहिके बाद में सेम तरीका अयलै अहाँ सब V S T M L में चलि जाउ, एकरा डिलीट कऽ लेब, एकरा जे है एनाके पेस्ट कऽ देबै, जे अभी कॉपी के लिए पेस्ट कऽ देबै। फिर एकरा जे है कंपोज व्यू में चलि जायब और अहाँ सब लग कुछ एहि प्रकार के अयतै, जस्ट एकरा पब्लिश कऽ देबै एनाके। तऽ अहाँ सबके जे पेज रहतै ओ प्रत्येक पेज अहाँ सबके क्रिएट भऽ गेलै, से देख सकै छी अहाँ सब। आब एहि लए जाउ अहाँ थ्री डॉट में, ओहिके बाद में पेज पर क्रिएट करबै तऽ एहि लए अहाँ सबके पेज एहि लए देखा रहल है। आब कोनो भी व्यक्ति अहाँ सबके वेबसाइट में आबि के जैसे contact us, privacy policy, disclaimer, about us में एनाके टच करतै तऽ ई लए जे है अहाँ सब जे लिखने होबै ई लए अबाउट अस में, प्राइवेसी पॉलिसी में, ओ प्रत्येक चीज जे है से व्यूअर सब पढ़ि सकै हेबै, एकदम ईजी छै। तऽ साथ सब एनाहिते कि अहाँ सब अपना पेज में, अपना वेबसाइट में जैसे पेज क्रिएट कऽ सकै छी। तऽ साथ सब यदि अहाँ सबके वीडियो बढ़िआँ लगलै तऽ वीडियो के लाइक शेयर और कमेंट जरूर कऽ देबै। यदि चैनल में नया छै तऽ चैनल के सब्सक्राइब करके साथ में रहल घंटी के आइकन दबा देबै ताकि नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहिले अहाँके मिलतै। धन्यवाद।